हेलो गाइस, नमस्ते सब गोटा के। आइ के स्पेशल दिन में कुछ स्पेशल चीज हम अहाँ सबके समक्ष देखायब एहि ब्लॉग वीडियो में। तो चली देखिए की स्पेशल रहे छै। तो साथी सब देखू, एहिमे हम मैदा, चीनी, सूजी, करकटुक, सोप सब चीज हालि कऽ पूरे मिक्स करि लेलहुँ। ओकरा पूरे मरदैत मरदैत पूरे मिक्स करि कऽ रेडी पारने छी। आब ओकर हम स्पेशल किछु बना रहल छी। अहाँ सब देख कऽ कमेंट करब की छियै स्पेशल चीज, अहाँ सब खेना छियै कि नहि खेना छियै से कमेंट करब जरूर। तब ओहि पीठोके छोट छोट गोल बना कऽ पूरे गोल बना कऽ तकर बाद एहिपर चिप लेलहुँ। एनाहुके हाथ लए कऽ चिप कऽ ओते तैयार करने छी हम। ओकरा आब तेलमे आब फ्राइ कहू कि की कहू से अहाँ सब देखियौ। तऽ आब एकरा देखियौ अहाँ सब जे छै से एकरा चिपटा कऽ तकर बाद आब एकरा जे छै से एहि लोहिया तेलमे देतै, एहि तेलमे देतै। देखियौ वाओ it yes, देखियौ केना कऽ देलकै, एना कऽ देतै। एहिमे जते औंटतै तते देतै। देखियौ गाइस, तऽ ओहिमे देने रहै। तकर बाद जे छै से ई आब देखियौ पकि गेलै, तऽ आब एकरा ओहिमेसँ निकालतै। देखियौ वाओ कते बहुते बनेलकै। तऽ अहाँ सब जल्दी जल्दी कमेंट करू तऽ एहिमे एहि वीडियो पर की छियै ई कहू तऽ ककरा ककरा था यऽ, और नहि था यऽ तऽ हम लास्टमे कहब अहाँ सबके। बोतल के साथ छै भाई। ओ भाई जे छै से अहाँके पानि ले लेल रखनी ने, तऽ माँ हमर तैयार भए गेल छै, रेडी भए गेल छै। आब जाइ छै कने कला घुरै लए, हमहूँ जाइ छी घुरै लए। धीरज ब्लॉग्स लाइक सब्सक्राइब बनू छिटो छिटो फास्ट। एकदम नीक नीक वीडियो सब आबै छै, कनी सब्सक्राइब कर दू, कनी मदद कर दू। हेलो गाइस, तऽ धीरज ब्लॉग्स आइ के एते समाप्त रहत। स्पेशल आइ के स्पेशल हमर खजुरिया छल। तऽ अपने सब सुनना हेबै नाम और वीडियो देख के अपने सब कमेंट करू वास्तव में खजूरिये छियै कि की केना। तऽ चलिए हमर यूट्यूब चैनलसँ अपने सब जुड़ल रही और अपने सबके नया नया वीडियो सब प्रत्येक प्रसारण हम सब देखायब। तऽ चलिए जुड़ल रही, नमस्ते।